हम करणजी अपने सब गोटाके गोर लगबै छी। तऽ देखियौ एगो मस्त जिंदगी देखा रहल छी। हे देखियौ भैंसी सबके। तऽ आउ हम कनि इहो सीन अपना फाटक पर देखा रहल छी। कोन जगह छी अपना? तऽ इएह भऽ गेलै सौराठे कोठा टोलके रहिका कोठा टोल ने। तऽ सौराठ आ रहिका कोठा टोलके बीचमे अहाँके देखा दै छी कते नीक भैंसी नहा रहल छै अपना। कैमरामैन देखियौ जेनाकि भैंसी कितना कते मगनमे छै, देखियौ कोनो टेंशन नहि, एकदम अपना चारा चरि कऽ अबैया, मस्त पोखरिमे नहा रहल अइ। आ हम अहाँ तऽ जिन्दगीमे बाप रे बाप एम्हरे ओम्हरमे बर्बाद भऽ गेल, सभटा चौपट केने जाइ छी। हे जे नहरिमे पानिओ आबि गेलै। आइ काल्हि इन्सानसँ जादा खुश जानवरे सब रहै छै। देख लियौ कते मस्तमे छै। की की यौ छोटू भाई, सही बात छै कि नहि? हमर छोटू भाई सेहो छथि आ गुड्डू भाई रिकॉर्डिंग कऽ रहल छथि। इंसान से ज्यादा जानवरे खुश रहै छै अहाँके। आउ कनि चारू तरफ ले जइयौ भैंसियो सबके, बुझलियै? तऽ आइ गाँव घरमे भैंसी सब नहा रहल अइ मस्तमे, देखियौ कते नीक लागि रहल अइ। आउ देखियौ कते नीक नजारा है अपना। ई फाटक भऽ गेल सौराठ कोठा टोल आ रहिका कोठा टोलके छोहर पर अछि, बुझलियै? एतऽ कमसँ कम सालमे जे छै से एते मने की कहू जय जय रहैया, बुझलियै? माछ तते होइ छै एहि जगह पर, तते माछ होइ छै से की कहू, बाप रे बाप, क्विंटलके क्विंटल माछ एतऽ बिकाइया। ओहि टाइममे अलगे मजा रहै। देखै छियै कनि कनि पानि एला कजरी लागल छै ने यौ? पिछड़िया कजरी लागल छै पूरा, देखै छियै ने, बुझलियै? तऽ आउ ने ऊपर देखा दै छियनि कनि, आउ ऊपरोसँ देखा देबनि। चलू तहन ऊपर जा रहल छी। देखियौ ने बड़ा खतरनाक छै लेकिन मस्त छै। इएह तऽ गाँव घरके जिन्दगी छै, बुझलियै ने? अपना सब सबके भूलि गेल छै। अरे खुश रहू, मस्त रहू, जएह नून रोटी भगवान दै छथि ओहि नून रोटीमे सबके जय जयमे लागल रहू। आइ काल्हि तऽ लोक ततेक टेंशनमे रहै छथिन, देखै छियै की कहू, सब अपना दुनिआँमे एकदम बेकार कऽ कऽ राखि लेने छै। हमरा अहाँसँ तऽ नीक छै आइ काल्हि जीव जानवर सब जे कहै छियै ने, हम अहाँ जीव भऽ गेलहुँ, साफ बेकार छी, जन्तु जन्तु भी जानवर सब बुझाइ अबै छै। साफ ठण्ड कऽ लेने छी जिन्दगीके। देखियौ ई नहरिमे सँ जे छै से एला एगो नाली जकाँ, मने पुले बनल अइ नहरिमे सँ, ई खेत सबमे पानि जाइए। आ ई हमर चितहा धार भऽ गेल, चितहा धार। हम बाप रे, हमरा सबके जिन्दगीके ई छै ने एगो इतिहास अछि ई चितहा धार। देखा देब एना कऽ, एम्हर आबि कऽ देखा देब व्यू। आ देखियौ ओ रतवा कहै छियै से सब माछ पकड़ि रहल छथि। एम्हरो पूरा आराम आरामसँ लऽ लियौ चितहा लम्बा तकके, देखै छियै? देखा दियौन, बुझलियै? एम्हर ई देखा दियौन सौराठ सभा गाछी भऽ गेल, देखै छियै? हम अहाँके छहर पर से बाबा मधेश्वर नाथ जीके मन्दिरो देखा दै छी। ई देखा दियौन कनि एम्हर यौ, एम्हर लऽ गुड्डू बाबू, ई फाटक देखा दियौन। देखै छियै ई फाटकके उठायल जाइ छै, ई फाटकके उठबै छथिन ने रिंचसँ तऽ पानि जाइए अपना सबके खेती पथारीमे। की यौ, आ ई देखियौ ई नहरि भऽ गेल, कते सुन्दर लागि रहल छै। आउ एम्हर आउ, आउ गुड्डू बाबू, हम ऊपर जाइ छी, फाटक ऊपर जा रहल छी। देखै कते नीक छै, बड़ा सुन्दर लागि। आउ ने छोटू बाबू, आउ हटू नहि, देखियौ कते नीक छै। देखै छियै? देखै छियै? आउ ऊपर आउ। इएह अछि फाटक, अपन सबके देखा दियौ कनि एम्हरसँ। इएहमे पूरा ई बुझियौ ने एते नीक रहैया एहि सबमे, एते नीक। एहिमे भाय साहब सबके छनि, ई अन्दरमे छनि ई फाटक। हमर चाचाजी भाय साहब दू तीन आदमी रहै छथिन, सब सजनका सब जेना भेल कि सब रहै छथिन, हुनके सबके देख रेखमे फाटक अछि, सएह ने यौ? आउ तहन आराम रह। देखै छियै इएह रिंचसँ उठायल जाइ छै सॉकेटके, तऽ पानि जे छै फास्टमे जाइ छै, बुझलियै ने? जते चाही किसान सबके खेतीमे ओते पानि जे छै से जाइ छै। आउ आउ आरामसँ, बन्द नहि करियौ कैमरा, आउ। आ देखियौ एम्हर देखा देब सौराठ सभागाछी, माधेश्वर बाबा देखाइ छथिन, देखा दियौन कनि, देखाइ छथिन, देखाइ छथिन ने? सबके माधेश्वर बाबाके गोर लागि लिअ, सबके मुराद बाबा पूरा करता। सौराठ सभा गाछी भऽ गेल आ ई भऽ गेल अपना सबके पखरौनी वाला रोड कंचबाना, सएह ने? एम्हर आउ, आउ एम्हर आबि जाउ। हेगा देखियौ, नहि नहि छोड़ू दारू की करबै। हेगा देखियौ सौराठ, ओ अपना एगो सीमेंटके फैक्ट्री हमरा घरके बगलेमे अइ। एम्हर आउ आरामसँ गुड्डू बाबू, ई लैत जेना कनि उतरबै कनि नीकसँ देखा देलहुँ तऽ चालू है ने। देखै छियै कोन वेशभूषामे एहिना छलहुँ हेँ। तऽ यौ ओरिजिनल जिन्दगी ई छै, दिखावा मेकअप कऽ कऽ श्रृंगार कऽ कऽ टोपी आ ई कऽ कऽ की फायदा छै? ओरिजिनल जिन्दगी तऽ हमरा अहाँके ई अछि, बुझलियै? आ देखियौ हाथमे की लागि गेल, ग्रीस लागि गेल, तऽ कनि पोछि लै छी, रहऽ दियौ यौ। देखियौ ग्रीस लागि गेल, चढ़लहुँ कनि पोछि लै छी तऽ दाग लागि जायत पूरा। चलू आउ हमरो ग्रीस लागि गेल, अहूँ पोछलहुँ। छोटुओ बाबू हमर आउ। आ देखियौ हमर उज्जवल बाबू छथि या चिक्कू बाबू छथि, ई बड़ी जुआयल छथि। आ देखियौ एतऽ नजारा देखियौ, सुन्दे देखियौ, इम्पेरियल ब्लू यौ, इम्पेरियल ब्लू नामसँ देखा दियौन। इम्पेरियल ब्लू तऽ अहाँ सब चिन्हते हेबै, देखै छियै नाम नहि कहब, लेकिन इम्पेरियल ब्लूके बोतल हो जाए 10-20 टा फेकल हैत एहि सबमे। देखै छियै पूरा छिड़ियायल अइ, बड़ा खुशीके बात, बुझलियै ने? देख लियौ पूरा। नजारा। एक बेर एना कऽ चारू तरफ देखा दियौन, देखा दियौन सबटा। आउ देखा देनी। कोठा टोल सामने भऽ गेल, ई सौराठ के पूरा नजारा भऽ गेल। देखियौ मिथिला पेंटिंग देखा दून कनि। ओ दूरमे जे देखा रहल अछि, अखन देखबै छथि, मिथिला पेंटिंग अछि, बुझलियै ने? मिथिला पेंटिंगके बुझियौ तऽ मेन जे छै से अहाँके ब्रांच इएह बनल है सौराठ सभा गाछीमे। आउ एम्हर आउ, आबि जाउ, बन्द कऽ दियौ, लम्बा भऽ जायत वीडियो। गुड्डू बाबू एम्हर आउ, देखियौ ई देखै छियै फाटक, फाटक देखा दियौ ने कनि। 3टा फाटक छै, एखन कनि कनि पानि आबि रहल अछि, बुझलियै? लेकिन एक नम्बर अपना सबके की कहू, मिथिला पावन धरती स्वर्ग छै। लेकिन हमरा अहाँके वजहसँ, किछु बौआ सबके वजहसँ गाजा भांग आइ काल्हि एहन भऽ गेलै ने अपना सबके गाँव घरमे जे अबैवला समयमे धिया पुता सबके घरसँ निकलनाइ मुश्किल भऽ गेल अछि। भऽ गेलै, भऽ नहि जायत नहि कहि सकै छियै। चुपचाप घरमे ताला लगा कऽ बैठल रहू आ बजबै तऽ बुझि लियौ अन्तिमे दिन अहाँके रहत। दूर बाप रे। चलू आगाँ देखबै छियै। कऽ रहल अइ आ देखियौ, आउ देखबै छी। देखियौ ई एते नीक जगह अपना सबके स्वच्छता अभियान, स्वच्छ अभियान कथी कहै छै यौ? कथी कहै छै? स्वच्छ अभियान। स्वच्छ अभियान। देखियौ पूरा कचरा सब एते जमा करै छै। कहू एते नीक रोड छै, एहि जगह सब आवाजाही छै आ पूरा कचरा सब एते आनि कऽ देखै छै दुनू साथ गन्दगी फैला रहल छथिन। देखियौ, देखियौ केहन स्थिति बना देने छथिन। मने नीक नीक जे 10 लोग बैठे उठे छथिन एहन एहन जगह पर देखियौ दारू तऽ कचरा गन्दगी, गाँव घरके जते कचरा एते फेकनाइ चालू केलखिन हेँ। चलू आगाँ की कहबनि, सब बुझिते छथिन। दै छियै तऽ सब कोइ आब जा रहल छी। हमर गुड्डू बाबू कैमरामैन छलथि हेँ, बुझलियै? तऽ हम एगो अपन स्पेशल बढ़िआँ चचा जी सब मिला रहल छी, बड़ नीक आदमी छथि। रुकि जाउ। प्रणाम चाचा, हम वीडियो बनबै छियै तऽ नीकसँ कहियौ। देखियौ हमर जोधवीर चाचा जी छै। ठीक छियै ने? हँ, ठीक। की करै छियै? महींस चरबै छियै। हैया देखियौ, देखै छियै बौआ सब भैंसी जे छै से नहा रहल छनि। भैंस सबके देखियौ, बुच्ची सबके देखै छियै, कते नीक लागि रहल छै गाँव घरके। देखियौ कते मस्तमे भैंस सब नहा रहल अइ, बुझलियै? असली जिन्दगी तऽ आइ काल्हि इएह सब जीवैए। हम अहाँ तऽ भऽ गेलहुँ एकदमसँ, बुझलियै ने, दिखावटीके दुनिआँमे आबि गेल छी। दिखावटीके दुनिआँ बड्ड गन्दा छै। ओरिजिनल देखियौ, हैया देखियौ हमर, हैया देखियौ सब भाइ साहब सब। गुड्डू बाबू ताकि दियौ। गुड्डू बाबू देखियौ कते हँसी लगै छै, लाजो होइ छै। दै छियै देखियौ ने दोस्त सबके, दै छियै, बुझलियै? तऽ ठीक छै। आब हैया देखियौ फाटक लगसँ हैया ओ सौराठ सभा गाछी देख लियौ, सीमेंटके फैक्ट्री देख लियौ। पुरना बान्ह पर हमसब ठाढ़ छी आ हेबे ओ बाबाके मन्दिर सेहो देख लिअ, बजरङ्गबली बाबाके मन्दिर देखाइत हैत, बुझलियै ने? ओहो देख लिअ। आओर हेबे देखियौ हमर सबके घर एही साइडमे पड़ैए, कोठा टोल आ रहिका चलि गेलै रोड, बुझलियै? आ देखियौ हमर गुड्डू बाबू सब माटि माटि खेलाइ छथिन, लेकिन लाजो होइ छै ने, दै छियै। चलू वीडियो लम्बा भऽ जायत, उज्ज्वलो बाबू सब छथि, बुझलियै? तऽ एक मिनट देखियौ, आओर वीडियो लम्बा भऽ जेतै, खतम करै छी आब। ठीक छै। आइ हम रहिका कोठा टोलके बाद सौराठ बाद सौराठ जते भेल देखा देलहुँ पटौनी सबके। तऽ हम विदा लै छी, अगिला वीडियोमे नहि कर। तब तक के लेल प्रणाम सब गोटाके। हमर शेयर जरूर करबै फेसबुक पर आओर यूट्यूब पर सब्सक्राइब जरूर करबै, जे हम अहाँ सबके देखबैत रहब। सब देखा देल बढ़िआँसँ। चलू सब गोटाके हम प्रणाम करै छी। करण जी देखा देल बढ़िआँसँ गाँवके मस्त वाला जिंदगी। लेकिन मिथिला मिथिला भाषाके बचबै जाउ, हमरे अहाँ बजा वजहसँ बचतै। आओर सुनियौ यौ, एगो इम्पोर्टेंट चीज, कखनो दिखावटी दुनिआमे नहि जाइके, ओरिजिनल दुनिआके नहि देखा दियौ नीचाँसँ ऊपर तक। ई भेलै ओरिजिनल, हम अहाँ इएह छी, ओ सुन्दरता वाला मेकअप वाला नहि। चलू ठीक छै, तऽ चलू प्रणाम, चलू।